हो देश मेरे तू जीता रहे, तूने शेर के बच्चे पाले हैं, एक लाल हुआ बलिदान जो क्या वो लाल तेरे रखवाले हैं। तेरी मिट्टी में मिल जावा गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू। आइ हमसब श्रद्धांजलि व्यक्त कऽ रहल छियनि उन सेनानीके जे देशके हीरो छथि, ओरिजिनल रियलमे, जकरा जिनकर सेक्रीफाइससँ, बलिदानसँ आइ देश आजाद छै। मिथिला स्वागत कऽ रहल छी जागो मैथिलमे। आइ 15 अगस्त अर्थात स्वतंत्रता दिवस। स्वतंत्रता दिवस के शुभ अवसर पर में विभिन्न स्कूल पर में आइ बहुत रास प्रोग्राम सेहो राखल गेल छै। ओहि प्रोग्राम के बीच आइ हमसब उपस्थित भऽ गेल छी यूनिफाइड ग्लोबल स्कूल और एहि जगह पर में आइ देख रहल छी जे छोट छोट बच्चा सब जे अपन प्रतिभा देखा रहल छथि, जे छोट छोट बच्चा आइ देशके लेल जे बात सब शब्द सब बाजि रहल छथि, ओ सभटा चीज अहाँ सबके देखेबाक प्रयास करब। किछु बच्चा सब सङ्गे हमसब बातचीत सेहो करब, लेकिन एखन हमसब छी यूनिफाइड ग्लोबल इसकुल परमे आओर एहि जगह परमे जे जहाँ होइ छै सभटा। चूँकि बच्चा सब आजादीके आइ 78वाँ, आजादीके आइ 78वाँ साल जा रहल छै आओर आइ स्वतंत्रता दिवस मनायल जा रहल छै। प्रत्येक इसकुलमे बच्चाके देशके प्रति हुनका की शिक्षा देल जाइ छनि, कई प्रकारके शिक्षा देल जाइ छनि, देशके प्रति की सब सिखायल जाइ छनि, हमसब बच्चा सब सङ्गे बातचीत करब। हमसब एखन उपस्थित भऽ गेल छी यूनिफाइड ग्लोबल पब्लिक इसकुल परमे आओर एहि जगह परमे जे बच्चा सब सङ्गे हमसब बातचीत करब। हम सहयोगीके कहबै जे सामने कैमराके दृश्य अहाँके देखाबैके प्रयास करता, जे एहिठमा देख रहल छियै जे कतेक सुन्दर जे छै से अद्भुत एहिठमा जे छै से एखन सांस्कृतिक प्रोग्राम भऽ रहल छै। सब बच्चा सब जे छै से सुन्दरसँ भाग लऽ रहल छथि आओर सब गोटा एहि जगह पर मे ठाढ़ भऽ कऽ अद्भुत एहिठामका नजारा अहाँ सबके देखेबाक प्रयास करै छी आओर इएह बच्चा सब सङ्गे हमसब बातचीत करब। लेकिन इसकुलके किछु बच्चा हमरा सबके सङ्ग छथि, हिनका सब सङ्गे हमसब बातचीत करब जे आइ 15 अगस्त स्वतंत्रता दिवस छै आओर स्वतंत्रता दिवसके बारेमे ई सब की सब जानै छथि, हिनका सबके की पढ़ाइ इसकुलमे भेलैए, सबटा चीज हमसब जानैके प्रयास करब। की नाम छी बौआ? कामनी कुमारी। अहाँके नाम? ऋषभ राय। आराध्या चौधरी। स्वाति कुमारी। अरविंद कुमार। अंशुमन चौधरी। भाव्या कुमारी। आनंद कुमार। विवेक कुमार साहू। एतेक रास एखन बच्चा छथि आओर हिनका सब सङ्गे हमसब बातचीत करै छी। आइ 15 अगस्त छियै, यानी स्वतंत्रता दिवस छियै। स्वतंत्रता दिवसके बारेमे अहाँ सब की जानै छियै? 1947 में हमारा देश आज़ाद हुआ था, इसीलिए 15 15 15 अगस्त को मनाया जाता है। हम स्वतंत्रता दिवस मनाते हैं। इसी कारण हम स्वतंत्रता दिवस मनाते हैं। अच्छा, कोनो गीत आबैए देशभक्ति गीत? सर, एक ही लाइन है। सुनाउ। हो देश मेरे तू जीता रहे, तूने शेर के बच्चे पाले हैं, एक लाल हुआ बलिदान जो क्या वो लाल तेरे रखवाले हैं। देख रहल छियै जे उत्साह हमरा सबके देखा रहल यऽ। चूँकि बच्चा बच्चामे जे छै से बच्चा बच्चामे हमरा सबके उत्साह देखैके लेल भेट रहल यऽ। आओर किछु बच्चा सङ्गे बातचीत करै छी कि स्वतंत्रता दिवस आइ छियै, 15 अगस्त छियै, एहिके बारेमे की अहाँ सबके इसकुलमे पढ़ायल गेल? 15 अगस्त 1947 में हमारा देश आज़ाद, अंग्रेजों से आज़ाद हुआ था, इसके लिए स्वतंत्रता दिवस मनाया जाता है। बहुत सुन्दर, हिनका सबके एखन हमसब बातचीत केलहुँ हँ। एकटा देशभक्ति गीत सब गोटा मिलके सुनाउ। तेरी मिट्टी में मिल जावा गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू। तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू। ओ माई मेरी, ओ मई मेरी, तू फिक्र तुझे क्यों, आँख से दरिया रहता है। तू कहती थी तेरा चांद हूँ मैं, अब चांद हमेशा रहता है। तेरी मिट्टी में मिल जावा गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू। तेरे में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू। आओर हमसब चलै छी ग्राउंडमे, जाहिठमा मंच परमे जे छै से भाषण भऽ रहल छै आओर ई बच्चा सब अपन कलाके कृति देखेता। ओहिठमा किछु नृत्य कऽ कऽ, किछु भाषण दऽ कऽ, किछु गीत गाबि कऽ सभटा चीज सुनेता। एखन हमसभ जे यूनिफाइड ग्लोबल इसकुल परमे छी, एहि जगह परमे हमरा सबके सङ्ग मैडम छथि जे एहि इसकुलके पूरा निगरानी करै छथि, पूरा देखरेख करै छथिन। हिनके अन्दरमे सभटा क्लासरूम सब सब किछु चलै छै, पढ़ाइ लिखाइ सभटा चीज चलै छै। हिनका सङ्ग बातचीत करब जे आइ स्वतंत्रता दिवसके अवसर परमे बच्चा सब जे एहि प्रकारके तैयारी कऽ कऽ प्रदर्शन कऽ रहलखिन यऽ, आखिर बच्चा सबके की सब सिखेलखिन यऽ। सबसँ पहिने मैडम बहुत बहुत स्वागत है। Thank you. आइ स्वतंत्रता दिवसके शुभ अवसर परमे बच्चा सब जे ई कार्यक्रममे भाग लेलखिन यऽ, की सब सिखेलियनि यऽ बच्चा सबके? सबसँ पहिने तऽ देश कहिया आजाद भेलै, 1947के देश आजाद भेलै, बच्चाके केना प्रोग्राममे भाग लेल जाइ छै, केना स्वतंत्रता सेनानी, सब किछु बतायल गेलै। 15 अगस्त किया मनायल जाइ छै, इएह सब बच्चा प्रैक्टिस केलकै। बहुत हरोल्लाससँ बच्चा सब तैयारी केलकै यऽ। लेकिन या देश प्रेमके बात आइ भऽ रहल छै, तऽ आइ की केना बच्चा सबके कई प्रकारसँ तैयारी करवायल गेलैए? बच्चा सबके माँ इंडिपेंडेंसके प्रति बहुत उत्साह छै। बच्चा सब बहुत बढ़िआँसँ प्रिपरेशन केलक हँ। आइ हमसब श्रद्धांजलि व्यक्त कऽ रहल छियनि उन सेनानीके जे देशके हीरो छथि, ओरिजिनल रियलमे, जेकरा जिनकर सेक्रीफाइससँ, बलिदानसँ आइ देश आजाद छै। हमसब विकासके ओर उन्मुख छी, तऽ बहुत बहुत धन्यवाद छै उस सेनानीके, ओहन नेताके जे देशके प्रति सम्मान हमलोग व्यक्त करै छियै। आओर विद्यार्थी आओर जते देशके आदमी छै, हुनका दिलमे बहुत बड़ा उत्साह छै देशके आर आगे बढ़बैके लेल, देशके विकासके लेल। विद्यार्थी सब बहुत प्रिपरेशन केलथि हँ। हमसब कामना करै छियै जे हमर देश एनाही आगे बढ़ैत रहए। जय हिन्द, जय भारत। बिल्कुल नीक बात कहलथि यऽ सर जे बच्चा देशक भविष्य होइ छै। एहिमे सँ बच्चा जे छै से केओ विधायक बनता, सांसद बनता, डॉक्टर बनता, इंजीनियर। चूँकि बच्चा छथि, एखन पढ़ाइ कऽ रहल छथि, तऽ एखन ई नहि कहि सकै छी जे के की बनता। देशक भविष्य इएह सब छथि आओर हिनकर शिक्षा कई प्रकारसँ हेबाक चाही। ई शिक्षकके ऊपरमे निर्भर करै छै जे शिक्षक कई प्रकारके ओकरा हुनका शिक्षा दऽ रहलखिन यऽ। आओर आइ 15 अगस्त छलै हँ, स्वतंत्रता दिवस छलै हँ, आओर आइ इसकुल परमे आयल रही जे बच्चा सब सङ्गे हमसब बातचीत केलहुँ, बच्चा सब सङ्गे देखेबे केलहुँ जे देशके प्रति हुनकर सबके की प्रेम छनि, की भावना छनि। चाहब जे वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ ली आओर लगातार हमसब विभिन्न इसकुलसँ विभिन्न बच्चा सब सङ्गे बातचीत कऽ कऽ अहाँ सबके बीच देखाबैके प्रयास करब। एहिके सङ्ग आब जय मिथिला, जय हिन्द।